काव्यालय के तेसर कड़ी में आइ सुनब कविता आउ किछु संकल्प करू। स्वर आ रचना अनामिका झा के छनि। मधुबनी बिहार के रहे वाली अनामिका एकटा गृहिणी छथि और पठन पाठन में हिनकर रुचि छनि। ई कविता हुनका दिस से पुलवामा में शहीद भेल जवान सब लेल श्रद्धांजलि छनि। अहाँ सभक समक्ष उपस्थित अइ हमर पहिल कविता आउ किछु संकल्प करू। आउ किछु संकल्प करू, आतंकी के अंत करू, समय बीति रहल अछि बहुतेरे, किछु त निश्चय तुरंत करू। जन जन के अछि हताश उड़ल, अनहोनी के भय सँ काँपि रहल, अपन मोन के किछु मजबूत करू, आउ किछु संकल्प करू। सरकार लागल अछि अपना स्तर सँ, सुरक्षा अधिकारी के हिम्मतक जोर सँ, किछु हुनको सभक ध्यान धरू, आउ किछु संकल्प करू। एक हाथ सँ ताली नहि बाजत, बिनु जन सहयोग सँ देश नहि बाँचत, किछु अपनो कर्तव्यक बोध करू, आउ किछु संकल्प करू। अहाँ जुनि बुझू हम कुछो बजै छी, हम कोनो देश पर नहि कमेंट करै छी, लेकिन अछि कुछ बुझबो के फेर सबटा पड़ोसिये के ई खेल कहू, आउ किछु संकल्प करू। हम थिक गृहिणी मिथिला नारी, आक्रोश हमरा अछि बहुते भारी, हमर भाई सबके अछि शोणित बहल, की हम कान में तूर तेल द रहू सुतल, आउ किछु संकल्प करू। शोणित सँ शोणितक मांग, फेर किछु केलक त देबै डांग, निर्लज्ज पतित सँ की मुँह जोर करू, आउ किछु संकल्प करू, आउ किछु संकल्प करू। केहन लागल ई कविता? सब्सक्राइब करू, शेयर करू, लाइक करू और कमेंट बॉक्स में कमेंट सेहो करू।